हमरा बाल बच्चा के खाली आगि उठाबैत रहै छै सब जा की भेल ये दीदी? बाल बच्चा बाल बच्चा घोसत जाइ छी। बाल बच्चा एहि दुआरे कहै छियै जे मंगला नहि अछि। हाँ। आँय? मंगला अंगना मे के कहाँ जाके हगि दै छै, बुझलियै? आ से हमरा अंगना एलै हन आ हमरा बेटा के नाम कहै छै जे अहीं के बेटा हगि देलक है। चलू हमरा घरे पोछू बताबू कऽ। तऽ। आ देखियौ हमरा घर अहीं के वाला लड़का नहि हगि अछि। छल? आँय? हाँ, आ पोछबेलक आ हमरा से देखै छै झाड़ू बाढ़नी लऽ कऽ जाइए रहल छै, बाल्टीन में पानी छै, देखै छियै? आ हमरा से साफ करबेलकै हन। हमर घर वाला नहि छै तऽ सब चीज हमरे नाम लगाबै छै, बुझलियै? हमरा भगवान एहन दिन कऽ देलकै तऽ उ एते हमरा करे है आबि कऽ उछन्नर दुख दै छै। देखियौ, ओकरा कोई भगवान बात की नहीं, करथिन साफ कखनो? कऽ देलियै से ना। पहिले कहू, साफ गाली कऽ बात देलियै पूरा ना। बीत रहा है, वैसे तो अच्छा है। तऽ हमर बच्चा हगलकै हन जे हमरा बच्चा के गाली अहूँ एहने ओकरे पक्ष लगै छियै? अहाँके देखलकै बच्चा नहि हन। हगलक, जबरदस्ती पोछबेलक। हाँ, जबरदस्ती हमरा से अहाँके साफ बच्चा करबेलकै कहाँ है? हन। पूछतियै पहिले तब ने अरे, पूछती। बच्चा हमर अंगना में नहीं छै, बुझलियै? ओ स्कूल गेल छै आ ओ कहै छै अखनो वएह आबि कऽ हगि देलकै। कहू पहिले, देखियौ। ओ रहबो करतै तऽ विश्वास करतियै, आ जखन ओ छै नहि आ तखन हमरा के नाम कहै छै तऽ अहीं कहू जे ठीक बात भेलै? आइ हगि दैतै तऽ हम पोछि देती तऽ कोनो जुलुम नहि छै, बाल बच्चा छियै, हगि देने जबरदस्ती होतै। पोछबेलक आँय? नहि? आ देखियौ जबरदस्ती जमाना। हमरा से पोछबेलक है। देखियौ, ओकरा भगवान नीक नहि करथिन से बुझलियौ। पहिले हम जाइ छियै, अच्छा, हमरा जाउ, अंगना की मे करबै? काज अछि। भलाइए के काम बुझलियै? भलाइ के काम भेलै, हगतै कोइ आ पोछबै हम। आइ कोनो बात अहीं- के अहीं के नौकर बच्चा छियै हगलो हम। है तऽ अभी हम खबास पुछलियै छियै हन। ककरो हम आयल, आँय? हमरा भगवान घर वाला हगि लेलकै। कनिया, आब बताउ कि समाज में सब होय? आँय? की भेलै? चुगली काकी से जे अहाँ पोछबेलियै हन गंदा, जे ओ ओकर देखने छलियै अहाँ झाड़ा फिरैत? जा, अब हिनकर बेटा हक देती हमरा अंगना में तऽ हिनका से नहीं चटवाबै, हिनका से नहीं पोछबाबै तऽ की हम अहाँ काट के देखलियै फेकबै? अपना आँखि से? हाँ? ओकरे झूठो- बेटा हक नहीं छी। झूठो के जे ककरो आँख लंग दै छियै, एकर ई सब मतलब ठीक बात हिन नहि हगा यऽ। गेल रहथिन। जब ई जानै छथिन कि ओकर बेटा नहीं हगलकै तऽ हिन हगलखिन। आ जबरदस्ती हाँ? साफ करबेलियै हन, हाँ, ई तऽ बात ठीक करबाबै नहि नहि यऽ। की ककरो धिया पुता हगतै तऽ साफ करतै। अहाँ देखलियै नहि ने अपना आँखि से? हाँ? के? हाँ? अहाँ देखलियै कि नहीं हगलकै? उ नहि अहाँ हग- देखलियै? उ तऽ बैठ- हम जे नहीं देखलियै तऽ अहीं देखलखिन कि के हगलकै? अरे हम जे नहि देखलियै, अहाँ देखलियै अपना आँखि से? आ ना ना, हिन देखलखिन से कहतु ना। फेर वएह बात हमरा हिन देखलखिन कि ओकर बेटा नहीं हगलकै? हम किया हिन देखलखिन हम कि ओकर अहाँके बेटा ना किया नहीं देबै? हगलकै? कथी लए देबै? हम कोन देबै? हाँ, तऽ खबरदार, हाँ? अपना फेर काज अँगुरी नहि करे देखाउ। हाथ। फेर और औरी तोड़ के पिछोड़ा में घुसर देबै से कह दै बेचारी के छियै। बदनाम करो के धिया पुता। बदनाम करै छै। हुनकर सा छथिन, ई भटार छथिन, हिनका ढोरी में टीस मारऽ लगलै। हमरा के टीस नहि मारते कहै समाज में छी। तऽ बात नहि करियौ। अहाँ देखै नहि सुनै छियै झूठो तोरा बाल बच्चा हक तऽ न मनसा तऽ तोरा मोच से पोछबबौ। की बुझै अहाँके छै दूरा तू? पर हमर बाल बच्चा हो गेलै। हो गेल। हमरा तोरा अपने चूड़ी में लेट्रिन हगै जाइ छियौ। हमर दोसर लेट्रिन के बनल पंचायती अपने। नहि कर से न कर, कहि दै छियौ। हमर बाल बच्चा नहि करू दूरा जते छोट में हाथ लगाबू आ पट से मुंह फोड़ बेसी देबौ। लबलब नहि करू, जहाँ जाइ तहाँ जाउ। कनिया, हे कनिया, कनिया छै? हे, नहि छै की? कतऽ चलि गेलै? मोनो ठीक नहि बुझाइए। आँय, कहलियै जे एक रत्ती चीनी पानि घोरि कऽ देत रह। कतऽ जाउ? लगैए पैखाना पर लागि गेल। गई, बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप रे। 3, 4, 5 दिनसँ की भऽ गेल अछि पेटमे? गर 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 करैए। एके बेर बर्दाश्तसँ फाजिल भऽ जाइए। किछु खेबो नहि करै छी। आन छाड़ि कऽ फिर लै छी, कोइ तऽ छेबे नहि करै। हल्ला हेतै, कहबै कोइ दोसर आदमी फिर कऽ चलि गेल। एहि फँस गजमे बात रहै छै। हग कालमे जे आनन्द अबैए, बाप रे बाप। हँ, हग कालमे बड़ आनन्द। रे मुरी मच्छर, रे मुरी मच्छर, बाप रे बाप। आइ हगनाइ के लेल भर घाव चाइ चाइ भऽ गेलै। आइ आ ई हग के खिलबै छलियै रे टुनकी वाला तो बाप रे बाप। बाबू, हिनका से ई उम्मीद नहि रहै। दैव रे दैव, जे भर भर जोता हगथिन अंगना में, आइ बीच में बाप रे बाप। जकरा बेटा के नहीं हगने रहै तकरा मतारी के बजा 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 गु साफ करबल के। नहि तऽ कनिया, हमरा आइए जे छै पेट हरहरायल हम ना, कह ना, देली, ना, ना। आन दिन हम नहि हगल जा हम नहि आँखि हगल दुनू छी। बैस जा हम नहि आन दिन ना ओहो दिन क्रिया खाइत रहथिन बाबू लेकिन आइ आँख से देखलियै ना केना हिनका दनाइ नहि होइ छै लाज नहि होइ छनि आँय? ओ बात उमरे रह- छोड़ा के नहि कहिया छौड़ा के छौड़ा के तऽ तोरा कहै वाला नाक बात में छै। एकटा बना देबा हल्ला नहि कर ना नहीं चाहिए हमरा हमरा नहीं अच्छा चाहिए कानो में बना देबा हल्ला फेर देखे फेर दुनू ये नहीं आउ ना जूता में गू लगतै रे दाई रे सब आन्हर भऽ की गेल भेलै छै। ये हम जे गेल छली दुकान पर ओम्हर से लौटै छलियै तऽ उ बोरा नहि छै हाँ। से हमरा कहलक नहि नहि किछो नहि बोरा बोरा एलै ना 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 अरे। कनिया उ बोरा नहि छै हटत ना पहिले बोरा नहि छै से हमरा से झगड़ा कयलक जे आँय उ चुगली अहाँके चुगली के बेटा हगने छल जे अहाँ साफ करबेलियै हम कहलियै हगलकै नहि तऽ की मुँह ठुटी भऽ गेलै ओतऽ से अबै छी तऽ बुढ़बा के देखै छी बैठ के हगै तऽ आँख से हँसऽ बाप रे बाप हे, झूठ नहि हे बाजै कते हे कते आगि उठबै छ हे बुढ़वा के कते आगि उठबै छ हे हम हगल के हँ गे छा तू आ हम जे चुगली से मुंह साफ करबेलियै हँ तोरा कंठा में घाव भेल छलै बजलह किया नहि? बजलह किया रे जे हम हगली हँ बाड़ी झाड़ी में गेलै तऽ बजलह किया नहि? बूढ़ भए जाइ छै तोरा अथी भेल हँ सुनू ना पेट में अथी भेल हँ बुढ़बा के अंगना में टफी नहीं देबे के छी खरिहाने पर रहतै ओतै रोटी आ बना। देखिए तो बेचारी भोली भाली चुगली काकी से ओकरा मुंह साफ करेलियै नहीं हो तू हगने छलै ना ना आइए टा कक्का कोई आइए टा सब दिन बाप रे बाप ये ओना नहीं करिए ना तऽ और हगऽ लगतै बुढ़बा जब नहीं पहुंचे तो कथी ला खा ले छ कथी ला खा ले छ कहाँ किछु अतबी हट घड़ी चटर पटर कथी कहियो चॉप रे भले मुरही रे आदमी बड़ी के रे कहिया पोछ के फेंकतै आ खरिहान पर रहियत अंगना के मुंह नहीं देखियत बे रोटी हम भात ओतै बेटी पठा पुतोह देबै। के की काज छै हाँ, बूढ़ गू सासुर पोछनाइ। अब एतबे दिन खराब बुढ़बा भऽ गेल हाथ में हम गू कि पोछबै। हमर बहुत तोहर गू पोछता चुप साफ कर साफ करा चुपचाप हाँ तनी करा मनसा एकरा खरिहान पर साफ करा एकरा खरिहान पर पठवा ना तऽ हमरा नहीं पहुँचो साफ कऽ के ला बढ़िया बिस्तर झोराय बढ़िया बिस्तर का निकाल जेते दूरा पर घर में नहीं रह जेते जल्दी साफ कर साफ करा जल्दी कनी देर और लेट से से नहीं पकड़ल गेलियै बाप रे बाप अरे ठीक, इहे साफ- गेलै छला साफ गुबदी कऽ मारि दै दै छियौ। छै साफ कऽ दै है छियौ। क्या गुबदी मारि लै छै ई 100 दिन का चोर एक ने एक दिन धरेबे करै बुढ़वा बुढ़ौरा कही अतरी है कमजोर अतरी कर बकर खेते कहियो भूजा रे कहियो भरी रे कुछो रे कहाँ रे कचरी मुरही खेते कथी एना करै छ अगने जा तू कोन दोसर के मुँह साफ करै छ जे बदबू करै हा हगे तऽ बेरा में मन लगा साफ कर मेरा फटै कतऽ फेकिए कथा फेर गनो ना पर फेंक दा बाप रे बाप हम कहै छली कि बुझत चुगली काकी के धिया पुता हगे तऽ ई तऽ घरे में चोर छलै है क्या कुत्ती मार के पड़ रहै छै भेजलियै कहाँ गेल हो आ ये चुंगली के जे पता चलते कि हमर बेटा नहीं हगने हमरा सब छलै तऽ झगड़ा करतै आ दुनू गू साफ आदमी करबेलक हमरा से ककरो नहि कहिए हाँ हिन खरियान पर जात अंगना के मुंह नहीं देखिया हिनका खाना ओतै जब अच्छा ओहिठाम फेक। हाँ जाओ उधर ओतै पंचुआ करिए पंचुआ कर रहो कने अचार देखियन देखियन पापड़ तर दै छिन जाथन जुड़ तोरा कर जेना तिलौरी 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 खोज दै छियै भाग से भागल यहाँ से लाठी जा यहाँ से ई बुढ़वा के जीव चार हाथ के भेल जाइ छै रे दाई गोबर आनि दिअ हमरा अगला घर बढ़िया से नीप दियौ अंगना के नीप दै छी हाँ। आ पता चलि गेलै रे के हगै छी पता दोसर चलि कोनो गेलै नहि हगै छै हे बात के आउट नहि करबै तऽ चुगली तेहन जे घर पैस के गाड़ि दऽ देत झगड़ा करत लिअ ठीक है